कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम। राम राघव राम राघव राम राघव रक्षमाम। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम। जसुमति नंदन हे घन श्याम, राधा वल्लभ हे घन श्याम। जसुमति नंदन हे घनश्याम, राधा वल्लभ हे घनश्याम। जसुमति नंदन राधे श्याम, राधा वल्लभ हे घन श्याम। जसुमति नंदन राधे श्याम, राधा वल्लभ हे घनश्याम। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम। केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम। राम राघव राम राघव राम राघव रक्षमाम। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे। राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे। राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे। राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे। राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय। श्री गुरुदेव भगवान की जय। सकल संत समाज की जय। श्री नाम संकीर्तन की जय। अनंत कोटि वैष्णव की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्री व्यास भगवान की जय। श्री सुखदेव भगवान की जय। श्री परीक्षित जी महाराज की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। गौरी शंकर भगवान की जय। गौ माता की जय। अखंड भारत वर्ष की जय। सत्य सनातन धर्म की जय। मिथिला धाम की जय। बेलौन ग्राम की जय। जय जय श्री राम। राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। श्याम नाम महाराज की जय। परमादरणीय श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव साधु संगति पाई है। भगवान के कृपा बिना कोनो चीज संभव नहीं छै। एहि संसार में जतेक क्रियाकलाप भऽ रहल छै, ओ भगवान के कृपा से भऽ रहल छै। गोस्वामी बाबा बड़ा सुंदर बात कहै छथिन, राम कीन चाहसी सो होई। राम कीन चाहसी होई, करे अन्यथा अस नहीं कोई, करे अन्यथा अस नहीं कोई। राम कीन चाहई सोई होई, राम कीन चाहई सोई होई, करे अन्यथा कर नहीं कोई, करे अन्यथा अस नहीं कोई। होई है सोई जो राम रचि राखा, ओ करी तरक बढ़ावन साखा। राम की न चाही सोई होई, राम की न चाही सोई होई, करे अन्यथा अथ नहीं कोई, करे अन्यथा अथ नहीं कोई। सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम, बोलो बोलो सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, राधे श्याम श्याम श्याम, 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 सीता राम राम राम, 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 सीता राम राम। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो जगत के जते क्रियाकलाप छे भगवान के कृपा से संभव छे। भगवान कृपा नहीं करथिन तो कोनो काज नहीं भ सके। तो भगवान के जे भक्त छथिन ओ भगवान के भरोसे रही छे। करनित करहि राम पद पूजा, राम भरोसे हृदय नहीं दूजा। अपन हाथ से भगवान के सेवा पूजा करे छे। कर नित करहि, ई नहीं जे एक दिन केलहुं एक दिन नहीं केलहुं, रोज। जेना संतान से जे प्रेम करै छियै से दिन तका के प्रेम तो नहीं करै छियै। जे दिन जन्मल बर्थडे पार्टी वएह दिन मानबै बेसी, जे दिन ब्याह भेल वएह दिन कनिया के बेसी मानबै, तो मैरिज डे से तो नहीं छै। रोज माता पिता के स्नेह, रोज संतान के प्रति स्नेह, रोज हर क्षण हर प्रतिपल हृदय में बच्चा के प्रति प्रेम रहे छै, पति के प्रति प्रेम, पत्नी के प्रति प्रेम रहे छै कि नहीं। दुश्मनीये करै छी तऽ कोनो दिन तक आके दुश्मनी नहीं करै छी, 24 घंटा दुश्मनी चलते रहै छै, 24 घंटा। भगवान कहै छथिन ओहिना हमरो संगे व्यवहार करू, ई नहि जे कखनो काल कऽ लेलहुँ आ कखनो फेर बिसरि गेलहुँ, ई भगवान के मंजूर नहि छै। कर नित करहि राम पद पूजा। कोनो चीज रोज करबै ने तऽ अभ्यास अहाँके बनल रहत, आ छुटि जायत तऽ फेर अबूह लगै छै कि नहि। कोनो भी काज अहाँ करियौ आ रोज यदि कऽ रहल छियै, जेना स्नान करबाक छै तऽ स्नान यदि लोग रोज करे तऽ अबूह नहि लगै छै। दतमनि लोक रोज करे तऽ अबूह नहि, आ दिन तका के यदि दतमनि करऽ पड़तै लोकके अबूह लैते। ठीक तहिना भगवान के जे सेवा पूजा छै ने, अहाँ कनिए काल करू, 10 मिनट करू, 20 मिनट करू, लेकिन नित्य प्रति करबाके। जे काज लोग रोज करैए ओकर अभ्यास बनि जाइ छै, आ जे चीज अहाँ नहि करबै, अहाँ देखे देबै समय पर में खेत जाइ छै ने तऽ ओकरा आदत भऽ जाइ छै, खेत ओ नहीं जोतत, काज ना करत, करत करत अभ्यास ते जड़ मति होत सुझा। करत करत अभ्यास ते जड़ मति होत सुझा। तैं रोज अभ्यास। मनु जी महाराज के 3 गो बेटी भेलनि, देवहूति आ लोभियो बनबे, दुनू काज नहीं चलत एक संगे। स्रोतो बनबे आ गपो करबे, दुनू चीज एक संगे नहीं चलत। ममता रत सन ज्ञान कहानी, जे ममत्व में जकर मोन लागल छै हृदय में कथा प्रवेश नहीं करती। मनु जी महाराज के जे ज्येष्ठ बेटा छथिन प्रियव्रत जी, हुनका सांसारिक भौतिक वस्तु से प्रेम नहीं रहे। ओ बुझै छलखिन ई क्षणभंगुर छी संसार, क्षणभंगुर जीवन की कलिका, कल प्रातः काल खिली न खिली, रटले हरि नाम अरे मनुआ, कल प्रातः समय मिली न मिली। ई जे फूल देखै छियै, अहाँके गाछमे कोढ़ी भेल, अहाँ रातिमे देखलियै, बड़ा सुन्दर देखियौ फूल छै। आब ई फूल जे फूलेतै तऽ भगवानके चढ़ायब, नहि तऽ माथेमे केशमे लगायब, गजरा लगायब। देखलियै फूल कोढ़ीके, लेकिन अचानक रातिमे केओ चोरा कऽ ओकरा तोड़ि लेलकै, तऽ आब अहाँके तऽ मनोरथ है जे काल्हि फूल हेतै तऽ भगवानके देबनि, नहि तऽ माथामे लगायब। लेकिन ओ फूल रस रातिमे केओ चोरा कऽ तोड़ि लेलकै, कोढ़िए तोड़ि लेलकै। चोरनी सब तऽ एक से एक होइ छै, चोर चोर कऽ लेलक। आब जे अहाँ जेबै भोरमे तखन कतेक कष्ट होइ छै। तऽ क्षण भंगुर जीवन की कलिका, कहलखिन जीवन तहिना छै कोढ़ी जकाँ। देख तऽ रहल छियै जवानी बड़ा सुन्दर छै, मुँह कान बड़ा सुन्दर छै, कखन करेंट कटि जेतै बिजली एकर पता नहि छै। बेटा तऽ बड़ सुन्दर, पति बड़ सुन्दर, पत्नी बड़ सुन्दर, सब परिवार बड़ सुन्दर, लेकिन टिकट कखन कटि जायत, रिजर्वेशन के कखन इन्फॉर्मेशन आबि जायत ओकर कोनो। आ एकलामे जमराज के जे कहबनि जे हम 1 करोड़ रुपया दै छी, हमरा कनि 10 दिन जीवन दिअ, ओ नहि मानता। रटले हरि नाम, ताहि दुआरे रे मनवा भगवानक नाम लऽ ले, नहि तऽ कखन टिकट कटि जेतौ तकर कोनो ठीक नहि। एहि कलामे जाय कलामे जे कहबै जे कनि हमरा 10 मिनट टाइम जे कनि गुल कऽ लै छी हम, टाइम नहि। अहाँ जे कहबै जमराजके, जमराज कनि कनि हमरा गुल करऽ दिअ कनि। आइ काल्हि तऽ नया सिस्टम चललै है, जीवैतमे लोक जे जे करत से मरला बाद लोक दऽ दै छै। देखबै अहाँके अंगनामे जे उत्सर्ग हेतै चौकी पर मे, तऽ ओहि पर देखबै तमाकुल के डिब्बा, तमाकुल सेहो चून सेहो राखल, आ बाबा के चुनबऽ देतनि कि लठियेतनि ऊपर मे। आ की लगे अहाँ जे वस्तु देलियनि से हुनका पैर लागि जेतै। यमराज के दूत लठिया देतनि ऊपर मे, सस्पेंड सेहो, चाय के कप सेहो, ओहि संगे चाय पत्ती आ चीनी। दूध नहि दै छै लोक फेरो। हम कहलियै दूध किया नहि, तऽ ऊपरे मे बाबा के भऽ जेतै। अरे भाई, अपना एहिठमा मृत्यु होइ छलै, लोक तऽ गीता के दान करै छथिन, रामायण पुस्तक के दान करै छै। तमाकुल बीड़ी कतौ दान होय, गुल कतौ दान होय? ओहि कलाम जे कहबै कनि हमर 10 मिनट टाइम दिअ, तऽ यमराज अहाँके 10 मिनट नहि 10 सेकेंड टाइम नहि देतै, कियाकि ओ समयके फॉलो करै छथिन। हम अहाँ तऽ एहिमे कतेक समय बर्बाद करै छी। अहाँ ई देखियौ जे निरर्थक काजमे कतेक समय हम अहाँ दै छी, आ सार्थक काजमे कतेक समय दै छी। मनु जी महाराज के बेटा प्रियव्रत जी के गद्दी पर नहीं निक लगले, कहलखिन नहीं नहीं, भोग कऽ के हम अपन जीवन के बर्बाद नहीं करब। भोगे रोग भयम, जे जतेक भोग करत तकरा शरीर में ततेक रोग भऽ जाइ छै। गोस्वामी बाबा कहै छथिन भोग रोग सम भूषण भारू, भोगक गहना छी रोग। अहाँ जतेक भोग करबै, अपना शरीर के जतेक अहाँ शौक शानदारी बना के रखबै अहाँ, ओ शरीर ओतेक गड़बड़ होइ छै। आ जे शरीर जतेक खटल रहै छै, परिश्रम कयल रहै छै, ओतेक शरीर बढ़िया रहै छै। अपना शरीर से ओतेक काज करबाक छै। प्रियव्रत जी महाराज चलि गेला नारद बाबा लगमे, नारद बाबा के चेला भऽ गेलथि आ भजन करऽ लगला प्रेम से। हिनकर छोट बेटा के नाम छनि उत्तानपाद। उत्तानपाद जी महाराज के राजगद्दी देल गेलनि। जाए उत्तानपादस्य सुनीति सुरुचिस्तयो सुरुचि प्रेयसी पत्युर्नेतरा यत् सुतो ध्रुवः। उत्तानपाद जी महाराज के दू गो विवाह भेलनि, सुनीति जेठकी कन्या आ छोटकी कन्या के नाम सुरुचि। ई धर्मक बेटी छथिन सुनीति और सुरुचि। धर्म दू प्रकार के अहाँ देखबै, यद्यपि धर्म एक प्रकार के छै जे न्याय पूर्वक हो, शास्त्र पूर्वक हो, ओकरा धर्म कहल जाइ छै। शास्त्र जे उपदेशित करे वह धर्म छियै। लेकिन लोग मनमानी धर्म बना दै छै, मनमुखी धर्म। हमरा जे सुविधा भेल ओ धर्म भऽ गेल, हमरा जे नहि बढ़िया लागत ओ धर्म नहि छी, छै ने? अहाँके शास्त्र जे कहता तऽ लोक कहै छै एते कतौ पार लगे, जे मोन हैत से करब। एकटा भेलै मनमानी बुद्धि और एकटा भेलै शास्त्रजन्य बुद्धि, जे शास्त्र जे कहथिन वएह करब। तऽ आन युग में की होइ, शास्त्र के अनुसारे व्यक्ति काज करे। जे विद्वान व्यक्ति कहता से करब। आइ काल्हि छै 5 गोटे जे कहि देलक सएह करऽ पड़त अहाँके। आब अखने एकठमा मानि लिअ विवाह छै, तऽ विवाह छै तऽ पंडित जथिन मातृका पूजा करबै लए, तऽ मातृका पूजा यद्यपि नियम पूर्वक दिन में हेबाक चाही, दिन में मातृका पूजा हेतै तऽ पितर कर्म सेहो हेतै, अभ्युदय के दुनू काज हेतै। लेकिन आब कतौ देख लेलकै 5टा महिला जे हमरा एहिठमा साँझे में भेल छलै मातृका पूजा, नहि नहि हम दिन में नहि करब, हमरा एहिठमा रातिमे होइए। जे शास्त्र कहि रहल छै तकर उल्टा भऽ गेलै। शास्त्र तऽ कहै छै नियम पूर्वक, अहाँके घरमे भगवती छै तऽ अहाँ नियम पूर्वक सवेर सकाल पूजा करू, ठीक कि नहि? तब मनमानी बुद्धि चलै छै, शास्त्रजन्य बुद्धि नहि चलै छै। हिनकर 2 गो पत्नी भेलखिन, सुनीति। सुनीति मने होइ छै सुंदर नियम पर चलै वाली स्त्री, नियम कानून के पालन करे वाली, धर्म पूर्वक चले वाली, ज्ञान पूर्वक, भक्ति पूर्वक, वैराग्य पूर्वक जकर बुद्धि आचरण करे वाली हो, वो भेलै सुनीति। और सुरुचि मने कहलखिन महाराज सुंदर मनमुखी बुद्धि वाली। रुचि मने होइ छै मोन, इच्छा, जे हमरा नीक लागत से हम करब, भले लोक हमरा किछु कहे कहे ताहिसँ नहि मतलब। ई मनमानी भेलै। जेठकी पत्नी के बेटा भेलनि ध्रुव जी। ध्रुव जी नाम छै। ध्रुव मने होइ छै सत्य, ध्रुव मने होइ छै अटल, ध्रुव मने शाश्वत जकर विनाश नहि हो, ध्रुव मने भेलै धर्म। और छोटकी रानी के जे बेटा भेलनि ओकर नाम राखल गेलै उत्तम, सबसे नीक, हम ही सबसे नीक, हमरा से नीक केओ नहि, हम फर्स्ट छी एहि काजमे, हम फर्स्ट डिवीजन से पास केलहुँ। तऽ फर्स्ट डिवीजन से पास केलहुँ तऽ आब थर्ड डिवीजन वाला मनुख नहि छियै, सेकेंड डिवीजन वाला मनुख नहि छियै, आ जे फेल कऽ गेलै ओ मनुख नहि छियै। ई तऽ जरूरी नहि छै जे अहाँके यदि फर्स्ट डिवीजन के तमगा भेट गेल तऽ अहाँ दोसर के अपमान करबै। तऽ जे अपना आपके अपने बड़ाई करे ओ उत्तम पक्षक लोक भेल। प्रभुता पाई जाहि मद नाही। तऽ जेठकी रानी के जे बेटा छथिन हुनका नीक संस्कार भेटलनि, कपड़ा लत्ता हुनका नीक नहि भेटलनि, संस्कार नीक भेटलनि। नित्य प्रति नीक संस्कार माँ दै छथिन। संस्कार केना होइ छै बच्चामे? बच्चामे संस्कार देल जाइ छै, अपने मने नहि हेतै। अहाँ जे संस्कार बच्चाके देबै बच्चा ओ फॉलो करै छै। मातृ पितृ कर्तव्यासो गुणिता मेति बालक न गर्भच्युति मात्रेण पुत्रो भवति पंडितः, न गर्भच्युति मात्रेण पुत्रो भवति पंडितः। केवल जन्म दऽ देबै ताहिसँ बच्चा विद्वान नहि भऽ जेतै। बच्चा के चलबै के लेल लोक के कते तेल मालिश करऽ पड़ै छै, कपार सोझगर हेतै ताहि लेल कते तौ लगबऽ पड़ै छै, रगड़ि रगड़ि के मालिश, रगड़ि रगड़ि के मालिश, रौद में दऽ के ओकरा तेल लगा के कते जतन करै छै लोक, एक एक अंग के तेल लगा के ओकरा जे छै से सुन्दर बनबै छै, कते परिश्रम छै। तऽ यदि ओ चलि नहि सकैए, अहाँके अंगनामे नहि चलि सकैए बिना जाबे 1 साल ओकरा पर समय नहि देबै बच्चा पर मे, तऽ ओ बच्चा ठाढ़ नहि हेतै, ठेहुनिया नहि देतै। तऽ जे चलि नहि सकैए ओ बच्चाके ज्ञान नहि देबै तऽ दुनियामे चलि सकैए? तेल मालिश के लिए तखन अंगना में चलले, अब बिना ज्ञान के चलि जेतै दुनिया में, जीवन यापन कऽ लेते हैं, संभव नहीं छै। तऽ मातृ पितृ कर्तव्यासो, माता पिता के अथक परिश्रम से बच्चा में गुण के वृद्धि होइ छै, नहीं कि केवल जन्म लेला मात्र से। न गर्भच्युति मात्रेण पुत्रो भवति पंडितः, मने गर्भ से निकलि जाए तऽ पंडित नहीं है, ओकरा देबऽ पड़त ज्ञान, आ बच्चा पर समय देबऽ पड़त। ई नहि केवल जन्म दऽ देबै बस भऽ गेलै। कियाकि मूर्खोपि शोभते यावत सभायाम वस्त्र वेष्टितः। मूर्ख और विद्वान में आइ काल्हि अंतर छै, देखला से, देखला से पहचानल जेतै। हँ, अब ई कपड़ा लोग देख लेते देते बड़ा विद्वान लोग छै, लेकिन कपड़ा से विद्वान तो नहीं। अब ई कपड़ा लोग देखते तो कहते मूर्ख से, तो मूर्ख तो नहीं कपड़ा से। मूर्ख और विद्वान के परिभाषा की छै? ओकर आचरण, ओकर भाषा, ओहिसँ पता चलै छै, ओकर एक्टिविटी से पता चलै छै। ओकर क्रियाकलाप से पता चलै छै मूर्ख छिया कि विद्वान छै। तऽ बच्चा के नीक कपड़ा नहि, नीक ज्ञान पहिले देबाक चाही। आइ काल्हि नया ट्रेड छै, पहिले नीक कपड़ा चाही, ज्ञान बाद में हेतै तऽ हेतै, नहि हेतै तऽ नहि हेतै। हमरा सबके समय में की रहे, पहिले पढ़वा दे। अब यदि घर में 5 भाई छी, 2 भाई छी, 4 भाई छी, तऽ जेठका लेल कपड़ा एलै, वएह कपड़ा में छोटको पहिर लेतै अपन। चलू भाईजी पेंट सियाबै छलखिन हँ, ओ रिजेक्ट होय तऽ हमसब ओकरा कटा कटा के पेंट सिया लियै। लॉन्ग पेंट जे बने गवैया जी, तऽ हमर भाईजी के हाइट बड नमहर, हम बड छोट, लोक सब कहे भुट्टा, बड छोट रही हाइट के। मैट्रिक समय तक हमर हाइट रहे 4 फीट, लोक सब बड मजाक करे। हमरा अपना जीवन में जे किछो भेल ने, से हम अपन भगवान से कहिए। ई भगवान के देखै छियै, ई हमर भगवान, बच्चे से ई हमर भगवान, घर में माँ बाबूजी प्राण प्रतिष्ठा। बड़ा अपमान भेल तऽ भगवान के जाके कहलियै ने, हमरा लोग बड अपमान करिए। भगवान 1 साल के भीतर में 6 फीट कऽ देले एके बेर, 1 साल के भीतर सीधे हाइट भऽ गेलै 6 फीट, 6 फीट से ऊपरे भऽ गेलै। तऽ जे भाईजी के पेंट सिया सिया पहिरी से हमर पेंटो पहिरऽ लागल। तऽ भगवान भगत कैखक नोर नहि देखऽ चाहै छै। बच्चा में हमरा चोरि करे के सेहो आदत रहे, चोरा लिए सामान लोग सब चोरि करे के। अब केओ रखल के सामान चोरा लेलक, कतौ कोनो नीक नुकुत रहल राखल, छाली रहल राखल, दही राखल रहल, चोरा खा लेलक। ओहो मारि खूब लागल एक बेर। भगवान के जाके कहलियै, हमरा बड मारि लागल, बड बेइज्जती भऽ रहल, हमरा एहन बना दिया जे ककरो से हमरा किछु मांगऽ नहि पड़े। भगवान बना देलक। तऽ भगवान से अहाँ जे चीज प्रार्थना करबै ने, भगवान सुनै छथिन। भगवान बहिर नहि छथिन। बिनु पद चलई सुने बिनु काना, बिनु पद चलई सुने बिनु काना, कर बिनु कर्म करे विधि नाना, कर बिनु कर्म करे विधि नाना, आनन रहित सकल रस भोगी, आनन रहित सकल रस भोगी, बिनु बानी बकता बड़ जोगी, बिनु बानी बकता बड़ जोगी, आदि अंत को जासु न पावा, आदि अंत कोई जासु न पावा, मति अनुमान निगम अस गावा, मति अनुमान निगम अस गावा, असी सब भांति अलौकिक करनी, असी सब भांति अलौकिक करनी, महिमा जासु जाए नहीं बरनी, महिमा जासु जाए नहीं बरनी। बिनु पद चलही सुने बिनु काना। भगवान के पैर देखबै ने, महादेव जे मंदिर में रहै छथिन तिनका पैर देखलियै ने कहियो? शिवलिंग के पैर देखै छियै, लेकिन सर्वत्र वएह चलै छथिन। ओ जे भगवान सालग्राम छथिन तिनकर मुंह देखलियै ने कहियो? लेकिन वएह भोजन करै छथिन, हम अहाँ भोजन नहि करै छियै। बात बुझलियै? लोक के लगै छै भगवान नहि खाइ छथिन। ई जे हम अहाँ दऽ रहल छी क्विंटलक क्विंटल, एहिमे ई जे मुंह छै से किनकर मुंह? भगवानक मुंह छियनि, हमर अहाँके मुंह नहि छी। नहीं तो बुढ़ारियो अवस्था में इच्छा रहे छै तिलकोर परोड़ सब दिन चलैत रहितै, लेकिन जुड़ै छै, पचै छै, कियाकि भगवान के इच्छा भऽ गेलनि जे आब हम नहि खाए, कनेक्शन कट। ई कान ककर छियै? भगवान के छियै। श्री राम मैं सब जग जानी, पूरा संसार यदि भगवाने के छियनि तऽ ई हमर भऽ जेतै। भगवान के जाबे इच्छा हेतनि भगवान ताबे सुनऽ देता, जे दिन नहीं इच्छा हेतनि कनेक्शन काटि देतै। अहाँ देखियौ उदाहरण, संतान के जन्म लै से पहले माँ के छाती में भगवान दूध दऽ दै छथिन। अब संतान के दूध वाला दांत टूटि गेलै तऽ भगवान दूध कनेक्शन बंद कऽ दै छथिन, छै कि नहीं? नहीं। अब अहाँ सोचियो जे दूध कतऽ से एलै? तऽ भगवान लगमे दूध के सागर छै, क्षीर सागर, दही के सागर छै, गन्ना के रस के सागर छै, लवण सागर छै। तऽ हरेक पदार्थ भगवान दऽ दै छथिन कि नहि दऽ दै छथिन? तऽ जे भगवान बच्चा के जन्म होय से पहले दूधक व्यवस्था कऽ दै छथिन, ओ भगवान हमर सबके व्यवस्था नहि करथिन? बच्चा पड़ल रहै छै, माँ बुझि जाइ छै हमर बच्चा के भूख लागल है, बच्चा के कोरा में खेलेबे के अवसर भऽ गेलै, बच्चा के आब कपड़ा पहिरा दै छै, जाड़ मास छै। तऽ जेना बच्चा के संगे व्यवहार करै छै ने भगवान कहै छै ओहिना करू ने हमरो संगे, ओहिना करू। वएह बात छै। तऽ भगवान सबकिछु सुनै छथिन, भगवान सबकिछु देखै छथिन। ध्रुव जी महाराज के बच्चे से भक्ति के, वैराग्य के, ज्ञान के रंग चढ़ि गेलै। माँ भक्ति करै छथिन, माँ भगवान के सेवा पूजा करै छथिन, ओ बच्चा टुकुर टुकुर धीरे धीरे सब अभ्यास। अपना सब एहिठमा देखबै, छोट जाबे बच्चा रहत ताबे ओकरा खूब घड़ी घंट देत, घंटी देत, अगरबत्ती लेसू बाबा, राधे राधे करू। आ जा कि पैघ हेतै तऽ धुमुक्का चालू। बेसी जे बेसी भक्ताय बनला ने, अखने कुटि देबा। पढ़ल भाई, भगवान पूजा में घंटी जखन बजते तखन जइया, पहिले गेला तऽ कने मारि देबो। करै छै ने लोग? बच्चा जे कहते हमहूँ जायब, नहीं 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 आ सके जा। अगन पढ़ल बैस। जीवन में आयु कर्म च वित्तम च विद्या निधन में च, ध्यान राखू। औरदा कतेक छै, कतेक हेबाक चाही, कर्म की करते, धन कतेक कमेते, कोन सब्जेक्ट पढ़ते आ कहिया मौत हेतै, ई सोयरी घर में आबि के विधाता ब्रह्मा जी लिख दै छथिन। पहिले छठियार में कागज कलम सेहो राखल जाइ छलै। छठियार में कागज कलम सेहो राखल जाइ छलै। विधाता ब्रह्मा जी सब किछु लिख देथिन। ताहि दुआरे ई सब काज नहियो चाहे तऽ लोक कऽ लेते। जे 10 बेर मैट्रिक में फेल भेलै से महाराज आइंस्टीन भऽ गेलै। बात बुझि रहल छियै? न्यूटन के जकरा कतौ मोजर नहि छलै हैं, से ओ गुरुत्वाकर्षण बल के सिद्धांत दऽ देलखिन। बड़का बड़का विद्वान सब जे भेलखिन शुरू में, से हुनकर जे कहानी सुनबै ने, कालिदास मूर्ख छलखिन, तऽ जहिया ज्ञान प्राप्त हेबाक रहनि भऽ गेलै। एकर अर्थ ई नहि हम कहै छियै धिया पुता के पढ़ऽ नहि दियौ, लेकिन अगर ओ भक्ति करे के प्रयास कऽ रहल छै, भजन करे के प्रयास, तो ओकरा रोकियो नहि, अपराध, घोर अपराध। यदि ओकर मन छै जे हम मंदिर जाय, जाय दियौ। अगर ओकर मन छै जे हम भगवान के पूजा करी, करऽ दियौ। कियाकि आइ यदि अहाँ ओकरा मना कऽ देबै तऽ एक दिन समय एतै, अहाँ कहला पर ओ नहि करत, ओकर मन टूटि जेतै। मनोविज्ञान कहै छै जे बच्चा संगे अहाँ जेहन व्यवहार करबै, ओ अहाँ संगे ओहने व्यवहार करत। एक दिन एकठाम जाइत रही हमसब, ओ बूढ़ा अहाँके तमसायल पोता पर, कहती ने तोरा कुटी कुटी काटि के खून नहीं पी लेलियो तो देख ले तू। बाबा अपन पोता कहने चलि जाइ, की कहती नो, खून पी लेबो अखने हम। कहू तऽ राक्षस छी, कते मनोरथ कऽ के लोग धिया पुता होइ छै। अहाँके भगवान पोता ले तऽ खूने पी लेबै। हँ, आ मैया कहै जे मूड़ी चूल्हा मे दऽ देबो। ओ my कहै जे आइ झरका देबो। आ बाप कहे हम रगड़ि देबो तोरा, रुकि जाए। कहू, ई सब भाषा अहाँ संतान के संगे व्यवहार करबै तऽ एक दिन अहूँ संगे ओहिना करत। समय आबऽ दियौ। अहाँ लिख लिअ, आइ अहाँ अपना बच्चा के गैर पढ़ै छी, अहाँ डायरी में नोट कऽ लेब, आज हमने अपने पुत्र को गाली दिया। आ देख लेबै, एक दिन ओकरो मुँह से अहाँके सुनै लए भेटत। कियाकि संसार छियै, एतऽ अहाँ जे करबै तकर फल एते भोग करऽ पड़त। कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा, जो जस करहि सो तस फल चाखा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा, जो जस करहि सो तस फल चाखा। कर्म प्रधान विश्व रखी राखा, जो जस करहि सो तस फल चाखा, जो जस करहि सो तस फल चाखा। तैं अपन शब्द पर व्यवहार करबाक चाही, संतान के धर्मात्मा बनेबाक चाही, विद्वान बनेबाक चाही। को अर्थ पुत्रेण जातेन यो न विद्वान न धार्मिक। कहलखिन संतान लऽ कऽ की जे संतान ने विद्वान भेल ने धार्मिक भेल। ध्रुव जी महाराज के बच्चे से रंग चढ़ि गेलनि, लेकिन उत्तम के तऽ ततेक मानदान भेलै जे बच्चा के बेसी मानदान भऽ जाइ छै ओ दुलारू भऽ जाइ छै। लाल ने बह बह दोसा, हितोपदेश में लिखल छै, बेसी मानदान संतान में अवगुण बेसी। ओ जे कहलक से आबि कऽ फरमाइश अहाँ पूरा कऽ देबै। चॉकलेट चॉकलेट डिब्बे ले, कपड़ा ले ले, दुकाने ले, बच्चा अहाँके दुर्गुण भऽ जायत, दुर्जन भऽ जायत बच्चा एकदम। निश्चित रूप निश्चित बात छै, हमरा सबके जे इच्छा हुए जे कनि निखा कपड़ा सियाबी तऽ बाबूजी तते बाजऽ लगै छलखिन, कपड़ा पहिरला से होइ छै, ई पढ़ला से होइ छै। एतऽ तक कि जहन पंडितो लाइन में आबि गेलहुँ संस्कृत में तऽ कहीं जे कनि निखा धोती पहिर लै छी, ना, नॉर्मल धोती पहन के जाउ। तऽ शुरू में अहाँ भागवत वाला वीडियो सब देखबै, अहाँ सर्च कऽ के कखनो नटवर नारायण दास जी महाराज ओल्ड वीडियो कऽ के अहाँ सर्च करबै प्राचीन वाला, आ देख लेबै केहन कपड़ा पहिरै छलियै पहिले। जहाँ एकेटा कपड़ा वएह पहिर कऽ अपन सबठाम चलि गेलै, ओढ़िए लेलहुँ। तऽ समय यदि अहाँ पढ़ैके समयमे बेसी शौक श्रृंगार पर ध्यान देबै तऽ पढ़ल नहि हैत। फेर समय अबै छै तखन जखन जते ब्यूटी पार्लरे चलि जाउ डेली, एहिमे कोन दिक्कत छै, लेकिन पहिले पढ़ि लिअ, विद्या प्राप्ति समय पर कऽ लिअ। लालने बह बह दोषाह ताडने बह बह गुणाह। यदि गार्जियन टाइट भऽ जाइ छै तऽ बच्चामे बहुत रास गुण आबि जाइ। टाइट मतलब मारनाइ पिटनाइ नहि, खून कऽ देनाइ नहि, गैर पढ़नाइ नहि, टाइट मतलब अनुशासन में ओकरा रखनाइ। ध्रुव जी महाराज तऽ विद्वान भेला, विद्वान मतलब सत्संग से अखन पढ़लथि लिखलथि नहि, लेकिन बड़ा आचरण सुंदर भऽ गेलै, परमात्मा छथि, उत्तम दुलारू भऽ गेलै। एक दिन ध्रुव जी महाराज के सहनता भेलनि जे पिता के कोरा में बैसी। अब होइ की छै अपना सब बीचमे द्वेष केना होइ छै देखियौ, जे हमर चीज नीक नहि भेल, एकर चीज नीक भऽ गेलै, या तऽ दुश्मनी छी। आब तऽ महाराज छोटकी कनिया के मोन माहूर जहर भऽ गेलनि जे हमर बेटा बकलेल भऽ गेल, एकर बेटा एहन सुंदर, डाह भऽ गेलै। जेकि दुनू सहोदर बहिन छथिन, सुनीति और सुरुचि एके बापक बेटी छथिन, बड़की कनिया छोटकी कनिया सहोदर, लेकिन ततेक दुश्मनी द्वेष भऽ गेलनि अपन बड़की बहिन से जे जाकि ध्रुव जी महाराज बैसे के इच्छा केलखिन जे पिता के कोरा में बैसी, गट्टा पकड़ के तुरंत झमारि के नीचा खसा। ध्रुव जी महाराज व्याकुल भऽ गेलै। न वत्स नृपतेर्धिश्रियं भवान आरोढुमर्हति, न गृहीतो मया यत्वं कुक्षावपि नृपात्मजः। रे दुष्ट बालक, तोरा साहस केना भेलो गद्दी पर बैसे के? केना तू चाहली जे हम गद्दी पर बैस जाए? एहि गद्दी पर हमर बेटा के अधिकार है। खबरदार जे गद्दी के सहनता कला त तू अभागिन के कोख से जन्म लेने छै। अरे जाके देखी ने, जतेक हमर मानदान करै छथि राजा तते तोहर माय के मानदान नहि करै छथुन, ते अलग से तोरा कोठली भेटल छौ रहै के लेल। देखी हमर राजसी ठाट बाट, तोहर माय भिखमंगनी जकाँ रहै छौ, दासी जकाँ। एहि गद्दी पर बैस, एहि गद्दी पर केवल हमर बेटा के अधिकार, एहि गद्दी पर तोहर अधिकार नहीं। आ यदि तोरा मन में ई बात के कष्ट छौ तो जो जाके भगवान से कहियोन जे हमर एहन दुर्भाग्य किया देलहुं, हमर जन्म छोटकी माँ के कोख से किया नहीं भेल। एकटा माय के स्वभाव एहन नहीं भऽ सकैए। माय के तऽ स्वभाव ममतामयी, कुपुत्रो जाए त क्वचिदपि कुमाता न भवति। लेकिन संसार में हरेक जाति में दुर्जन व्यक्ति होइ छै, चाहे मैं हो, बाप हो, बेटा हो, बेटी हो, भाय हो, बहिन हो, बर हो, कनिया हो, बेटा पुतोह हो, सब तरहक लोग छै दुनिया में। ई जे अहाँ कहबै जे सब दशरथे जी छथिन आ कौशल्ये छथिन, ई संभव नहि छै। जखन अहाँ दशरथ बनि जेबै तऽ अहाँके बेटा राम भऽ जेता। यदि अहाँ कौशल्या बनि जेबै तऽ अहाँके पुतोहु सीता सनक भऽ जायत। पहिले अहाँ कौशल्या बनियौ, तखन सीताके कामना करियौ। और अहाँ दशरथ कौशल्या बनबै नहि और अहाँके सेहनता है जे हमर पुतोहु सीता सनक हुए, से केना हैत? ओ जखन भाग्यो अहाँके रहत तखन ने। यदि अहाँके संगे केओ दुर्भाग्य, अहाँके दुर्व्यवहार कऽ रहल है, एकर अर्थ छै अहाँके भाग्य गड़बड़ है। हमरा यदि केओ गैर पढ़त मारत, एकर अर्थ छै जे हमर दुर्गुण है, हमरा हमर कर्म खराब कयल है पूर्व जन्मक। लेकिन एतऽ की छै जे हम भले केहनो रही, लेकिन हमरा संगे सामने वाला व्यक्ति नीक व्यवहार करे, ई संभव छै यौ? हमर कंठ ठीक नहि रहते, अहाँके हम कहब जे अहाँके साउंड खराब है, अहाँके साउंड खराब है, तऽ ई नीक बात छै? तऽ पहिले तऽ हम देखबै जे हमर कंठ पहिले से फंसल है। हाँ, हमर यदि कंठ ठीक रहे, तखन यदि साउंड गड़बड़ रहतै तऽ हमसब ऑब्जेक्शन करै छी साउंड गड़बड़। जहन हम पहिले, हम ही पहिले गड़बड़ छी, हम क्या अहाँके कहब जे अहाँ गड़बड़ छी? पहिले हम अपने सुधरबै ने, पहिले हम अपने नीक बनबै ने। और यदि हम नीक बनि जेबै तऽ हमरा दोसर से मतलब नहि रहत। पहिले अपना आपके सुधारू या हम केहन छी। ध्रुव जी महाराज के बड़ कष्ट भेलै। ध्रुव जी महाराज माँ के आंचर पकड़ के कानऽ लगलखिन। माँ तो सपत्न्या सदुरीक्ति विद्धा। एकटा मैं कोनो बेटा के गैर नहीं पढ़ सके, और यदि मैं बच्चा के गैर पर है तो मैं नहीं भ सके। तो संसार में तो सांप सेहो बच्चा के जन्म दै छै, नाग पत्नी सेहो बच्चा के जन्म दै छै, लेकिन जन्म दैत देरी अपन बच्चा के खा लै छै ओ, ओकरा उत्तम मानी कहल जाइ छै। लेकिन एकटा परबा 7 दिन तक अंडा पर बैस के बच्चा के सुरक्षा करै छै, 7 दिन तक अन्न जल ग्रहण नहि करै छै ओ मैं, ओकरा उत्तम मैं कहल गेलै हँ। लोक नहि कहै छै साँपिन भऽ गेल, नागिन छी, ओ स्त्री नहि छै। पिशाचनी के अपन संतान से प्रेम नहि रहै छै, ओ संतानों के मारि देतै। लोक कहै छै पिशाचनी भऽ गेल। दशरथ जी कहे के कहलखिन ने चांडालनी भऽ गेली, ई हमर पत्नी नहि छी जे हमर बेटा के हमरा से विमुख कऽ देलक। राम तऽ राम छथिन, राम तऽ ककरो में गलती देखबे नहि करथिन, लेकिन मनुख तऽ देखते नहीं हो। अहाँ तऽ भगवान छी, अहाँ लेल तऽ सब बराबर है, देवता और दानव सब। ध्रुव जी के बड कष्ट भेलनि। माँ के आबि के कहलखिन, माँ कहै छथिन बौआ एहि दुनिया में सब चीज के दवाई एकेटा छै, भगवान के भजन। हरेक चीज के जवाब भगवान दै छथिन। अहाँ ककरो किछु नहि कहियौ, नहि गलत सोचियौ ककरो प्रति। हे ध्रुव जी, ओ जे राजगद्दी पर बैसे के सेहनता केने रही, ओ तऽ सामान्य छै। आइ अहाँ बैसबै, काल्हि दोसर केओ बैसते। अगर गद्दी पर बैसबाक है तो भगवान के कोरा में जाके बैसू। भगवान यदि अपना कोरा में बैसा लेता तऽ जीवन अहाँके धन्य भऽ जायत। एहि राजसी भोग के चक्कर में की लागल छी? जाओ भगवान के शरण में। ध्रुव जी महाराज के रंग चढ़ि गेलनि। पहिले तऽ वैराग्य, अरे पहिले तऽ रहबे करन हृदय में, और जा कि महाराज ओ माँ कहलखिन कि तुरंत वैराग्य भाव एलनि, तऽ सबटा चीज के त्याग कऽ के माँ के प्रणाम कऽ के, पिता के प्रणाम कऽ के, छोटकी माँ के प्रणाम कऽ के, अपन माँ कहलखिन जे जाओ पहिले छोटकियो माय के गोर लागि लेबै, ओ आशीर्वाद दऽ देतै तऽ भगवान भेट जायत। दुश्मनों के प्रणाम करी, चाहे कतबो अधला कियो कहे, प्रणाम अवश्य करी। प्रणाम में बड बल छै, प्रणाम केला से घाटा नहीं छै कखनो। आ जरूरी नहीं छै पैरे छू के प्रणाम हेतै, हाथो जोड़ के प्रणाम होइ छै। कहुना के प्रणाम श्रद्धा से कऽ लियौ, किनको कष्ट नहीं पहुंचैन, एहि तरह प्रणाम करबाक चाही। अभी नहीं जे जा रहल छथि पाछू से गोर लागि लेबै तऽ मुंह भरे खसि पड़ैत। ई प्रणाम दूरो से प्रणाम, स्थिति परिस्थिति देख के व्यक्ति के प्रणाम करबाक चाही। ध्रुव जी महाराज भगवान के भजन करैत विदा भऽ गेले हैं। भगवान तेरी शरण में आके मैं धन्य हो गया, तेरी शरण में आके मैं जन्मों की प्यास थी जो, जन्मों की प्यास थी जो, जन्मों की प्यास थी जो मैं, जन्मों की प्यास थी जो, संपन्न हो गया तेरी शरण में आके मैं धन्य हो गया। तेरी शरण में आके। गाइए जरा प्रेम से मस्ती में डूब कर। हो गया। कितने मिले अमीर यहाँ, कितने गरीब, कितने मिले अमीर यहाँ, कितने मिले गरीब, कितने मिले अमीर यहाँ, कितने मिले गरीब, कितने मिले अमीर यहाँ, कितने मिले गरीब, पर आप मिल गए तो, पर आप मिल गए तो धनवान हो गया, पर आप मिल गए तो धनवान हो गया। जन्मों की प्यास थी जो मैं, जन्मों की प्यास थी जो, जन्मों की प्यास थी जो मैं, जन्मों की प्यास थी जो मैं, संपन्न हो गया तेरी शरण में आके मैं धन्य हो गया। तेरी शरण में आके मैं धन्य हो गया। क्या बात। दुख में तड़प रहा था प्रभु मुद्दतों से मैं, दुख में तड़प रहा था प्रभु मुद्दतों से मैं, दुख में तड़प रहा था प्रभु मुद्दतों से मैं, दुख में तड़प रहा था प्रभु मुद्दतों से मैं, एक आपका सहारा, एक आपका सहारा साकार हो गया, एक आपका सहारा साकार हो गया। तेरी शरण में आके मैं धन्य हो गया, तेरी शरण में आके मैं धन्य हो गया। बलिहारी सरकार। करना कभी न दूर प्रभु चरणों से आप। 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 चरणों के ही सहारे, चरणों के ही सहारे अब पार हो गया। चरणों के ही सहारे राधे। अब पार हो गया। चरणों के ही सहारे अब पार हो गया। चरणों के ही सहारे अब पार हो गया। तेरी शरण में आके उद्धार हो गया। तेरी शरण में आके उद्धार हो गया। तेरी शरण में आके मैं धन्य हो गया। तेरी शरण में आके उद्धार हो गया। मैं धन्य हो गया। मैं धन्य हो गया। मैं धन्य हो गया। धन्य हो गया। सर्वस्व सुख के त्याग कऽ के ध्रुव जी महाराज भगवान के खोज में विदा भऽ गेला। जीवन में जखने अहाँ लक्ष्य स्थापित करबै जे भगवान के प्राप्त करबाक है, तो भगवान कोनो न कोनो माध्यम से गुरु के पठा दै छथिन, संत के पठा दै छथिन। एहि जीव के अपना सामर्थ्य नहि छै हमरा लग तक पहुँचे के। तऽ अब नदी पार करबाक है, अहाँके सामर्थ्य नहि है, हेल नहि सकै छी, बाढ़ि आयल छै, तऽ कोनो नावे में बैसऽ पड़त, जहाजे में बैसऽ पड़त। बैस जाउ, ओहिमे बैस जाउ तऽ सुगमता से पार भऽ जाय। गुरु की छथिन? नाव लऽ कऽ तैयार छथिन पार करे वाला, भवसागर से पार करे वाला गुरु छथिन। भगवान के धाम पहुंचे वाला, बाबे वाला गुरु छथिन। अहाँके दिल्ली जेबाक तऽ ट्रेन में बैस के जेबै ने, बस में बैस के जेबै ने, प्लेन में बैस के जेबै ने। अगे कहबै हम पैदले विदा हो। पैदल विदा हेबै तऽ कतेक मेहनत लागत। कोरोना टाइम में लोग विदा भऽ गेलै, देखलियै आधा लोग रस्ते में रहि गेलै, गाम पर एबो नहि केलै। ताहि दुआरे गुरुक आश्रय जीव लै छथि। देवर्षि नारद जी के आगमन भेलै, गुरु दीक्षा देलखिन, मंत्र देलखिन। देखलखिन दिव्य बालक, जकर लगन लागि जाइ छै भगवान से, ओकरा पर कृपा करे हजारो लोग आबि, टांगो खिचनाहार लोग रहै छै। मंत्री सब एलखिन टांग खींचे के लेल ध्रुव जी के, नहि जाओ, आधा राज्य दऽ देता, गद्दी दऽ देतै, आधा फला संपत्ति दऽ देतै, सेनापति बना देतै, बड़ प्रलोभन देलखिन। लेकिन ध्रुव जी के तऽ मन में बैस गेल छथिन भगवान भगवान। देवर्षि नारद जी मंत्र दीक्षा देलखिन और वो मंत्र प्राप्त कऽ के मधुबन में जाकर भगवान के तपस्या प्रारंभ केलनि। इति देवर्षिणा प्रोक्तम विश्रुत्य जगतीपति राजलक्ष्मी मनादृत्य पुत्रमेवाव मेवान्वचिंतयत। आब इम्हर राजा के मन में कष्ट भऽ रहल छनि जे हम तऽ लंपट भऽ गेलहुँ, एकटा स्त्री के मोह में पड़ि के अपन धर्मात्मा पुत्र के छोड़ि देलियै हम। हमरा सब बेसी धिक्कार एहि जगत में ककरा? हम बड पापी छी। परम भक्त पुत्र ध्रुव जी के हम छोड़ि देलहुँ और स्त्री के चक्कर में पड़ल छी। मुंह लटकेने रहे देवर्षि नारद जी एलखिन, कहलखिन अहाँके प्रायश्चित लागत, 6 महीना तक दूध पी करो, अन्न नहीं खायब, ऐसे अहाँ भगवान के भगत का अनादर के लिए। एहि जगत में भगवान कहाँ गैर परबनि, भगवान किछु नहीं करता। लेकिन भगवान के जे भक्त छथिन, संत छथिन, हुनकर अपराध भूल चूक से नहीं भऽ जाए। और स्वामी बाबा ई बात कहै छथिन, जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही। भगत के जे अपराध करै छै, भगवान के अग्निबाण ओकरा छोड़ै नहि छथिन। राजा ओहि दिनसँ तपस्या सेहो चालू केलनि। और इम्हर ध्रुव जी महाराज 3 दिन पर फलाहार करै छथि। आइ जे फलाहार करता आब तेसर दिन त्रिरात्रांते त्रिरात्रांते कबित बदरास कौत और बेर का फल खाकर दोसर महीना एलै तऽ 6 दिन का नियम केलथि। आइ जे कोनो सुखायल घास पात पात खा लेब, अब छठम दिन खायब, 4 दिन बीच में किछु नहि। तेसर महीना एलै, 9 दिन का नियम कऽ देलखिन। आइ जे जल पीब तऽ नौयम दिन जाके जल पीब। आइ जे पी लेलथि जल, अब नौयम दिन पीथिन, माने 8-7 दिन बीच में किछु नहि। 4 मास एलै, आब केवल हवा पी कऽ 12 दिन का नियम कऽ देलखिन। और 5म मास जखन एलै तऽ साँसो बंद कऽ देलखिन, नाक बंद कऽ कऽ, पूरा मुंह नाक बंद कऽ कऽ। मने एतेक भक्ति में रमि गेलखिन जे हिनका तऽ मतलबे नहि छनि कि कखन साँस लेबाक चाही आ कखन की खेबाक चाही। भगवान पर ध्यान छनि और नारद जी के कृपा से, नारद बाबा के कृपा से, देवर्षि नारद जी के कृपा से ओ सामर्थ्य आबि गेलनि, शक्ति आबि गेलनि। देखियौ सामर्थ्य। पंचमे मासी अनुप्राप्तो जितश्वासो नृपात्मज। देवता सब खलबली मच गेलनि देवता में, आब तऽ लगे ई संसार रहबे नहि करते। भगवान लग में गेलखिन, भगवान कहलखिन चिंता नहि करू, हमर भक्त, हमर बच्चा, हमर लल्ला ध्रुव जी हमर तपस्या कर रहल छथि, हमर दर्शन के लेल व्याकुल छै, जहिना हुनका व्याकुलता छनि तहिना हमरो व्याकुलता है। अहाँ जे पूजा के लेल जते व्याकुल रहबै ने, भगवानो अहाँ के लेल ओते व्याकुल रहतै। अहाँ जतेक ध्यान भगवान पर देबै ने, ओतेक काल भगवान ध्यान देतै। भक्ति की छियै? जते काल भगवान पर ध्यान रहत ओ भक्ति छियै। आ पाप की छियै? जते काल संसार पर ध्यान रहत ओते काल पाप छियै। अंतर इएह छै। संसार में जते काल समय देबै ओ पाप छियै, और भगवान पर में जते काल ध्यान रहत अहाँके ओ धर्म छी, ओ पुण्य छी। एकर अर्थ की संसार छोड़ि दियौ? कहलखिन संसारों के व्यक्ति में भगवाने के देखियौ। संसारों के जे काज अहाँके जीवन में बुझियौ भगवानक काज करे ले जा रहल छी तऽ दुख नहि लागल। भगवानक काज ई भावना कऽ लियौ। कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जहां कृपा निदान। आ ई जे बुझि लेबै अपन काज करे ले जा रहल छी तखन फेर धर्म नहि है। भगवानक काज करे ले जा रहल छी जे कोनो क्रियाकलाप। ध्रुव जी महाराज के दर्शन दिलखिन भगवान। ध्रुव जी महाराज बवंदतांगम विनमज्य दंडवत दंडवत प्रणाम केलखिन भगवान के। भगवान उठा के स्नेह से भरि पात के पकड़ के दृग्व्याम प्रपश्यन प्रविवन निवार्भक चुंबन निवास्येन भुजे रिवाश्लिशन। भगवान प्रेम भरी दृष्टि, प्रेम भरल दृष्टि से देख के मानू नेत्र लक भगवान उनका पी जथिन उठा के एहन स्नेह से देखलखिन। हृदय से लगा के मुंह के चुंबन क के मुख चुंबन केलखिन ध्रुव जी के, आलिंगन केलखिन ध्रुव जी के। जेना बच्चा से लोग स्नेह प्रेम करै छियै, हमरा दुलार मलार, तहिना भगवान। भगवान कहीं से नोर बहि गेलै। एतऽ तऽ लोग बूढ़ पुरान भऽ जाइए, पैर में बातरस धलो, कान बहिर भऽ जाओ, दांत टूटि जाओ, केस उज्जर भऽ जाओ, शूर्पणखा सनक, लेकिन ताहि के बावजूद भगवान के प्रति भजन के भाव हृदय में नहीं आबै छै। भजन जीवन के सार छियै, ई बात लोग नहीं बुझै छै। भगवान भजन से प्राप्त हेतै ई लोग ध्यान नहीं दै छै। रमझौआ में लागल है, ओकरा ओ गैर पड़ैया, ओकर ओ कुचिष्टा करैया, ओकर ओ निंदा करैया, ओकरा से ओ मारि करैया, एहिसँ छुट्टिए नहि छै। अरे मारि करबाक जहन छलै तऽ कुकुर भगवान बनेनहे रहै, बानर में तऽ जन्म रहबे करे, गधा में जन्म रहबे करे। एहिसँ पहिले मनुख बने से पहिले बहुत जन्म होइ छै लोकके। ई नहि बुझबै डायरेक्ट इएह सीट भेट गेल। नीक सीट पर पहुंचे से पहले कतेक यात्रा करऽ पड़ी छै। तो मनुष्य जीवन जे प्राप्त भेल है बड़ा दुर्लभ छै। ताहि दुआरे बड़ा प्रेम भाव से मानव जीवन के सार्थक कऽ लेबाक चाही। भगवान के कोरा में बैस गेलखिन ध्रुव जी, मन गदगद भऽ गेलै जे एकटा पिता अपना कोरा में नहीं बैसेलथि। भगवान कहलखिन ध्रुव जी चिंता नहीं करू, हम जगत पिता छी, एकटा पिता नहीं जगत के पिता। एगो पिता अहाँके कोरा से उतारि देलथि और हम जगत पिता अहाँके कोरा में बैस, ई कोरा सबके नहि भेटै छै। ध्रुव जी महाराज के मोन भेलनि जे भगवान के किछु स्तुति करी, भगवान के कीर्तन करी, भगवान के किछु सुनेबियनि। भगवान मोनक बात बुझि गेलखिन, तुरंत शंख गाल में छुआ देलखिन। भगवान के शंख स्पर्श होइत देरी ध्रुव जी महाराज के वेद वेदांत के ज्ञान आबि गेलै। ध्रुव जी महाराज भगवान के दिव्य स्तुति केलखिन हँ। योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अनयांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम। भगवान के बड़ा दिव्य स्तुति केलखिन। हम धन्य भऽ गेलहुँ सरकार, आइ हमर मनवाणी चित्त सबटा आह्लादित भऽ गेल, अहाँ हमर भीतर प्रवेश कऽ गेलहुँ, अंतःकरण में प्रवेश कऽ। भगवान कहलखिन ध्रुव जी अहाँके स्तुति से हम बड़ा प्रसन्न छी, अहाँके तपस्या से हमरा से किछु मांगि लिअ। कनि इको कनि कम कऽ देलकै। हमरा से किछु मांगू, की लेब? ध्रुव जी महाराज कहै छथिन भक्ति मोहो प्रभताम त्वयि मे प्रसंगो भूयादनंत महता ममला सयानाम येणांजशोलवन मुरु व्यसनम भवाब्धिन नेष्ये भवद गुण कथामृत पानमत्तः। भगवान यदि हमरा पर प्रसन्न होए तऽ अपन भक्ति हमरा दे दिअ। अहाँके जे निर्मल भक्त सब छथि तिनकर संग प्राप्त हुए हमरा, संत ऋषि मुनि महात्मा के मुखार बिंद से दिव्य भागवत सुने के लेल हमरा भेटे और अहाँके चरणामृत के पान कऽ के, अहाँके कथामृत के पान कऽ के, अहाँके भग नाम के गुणगान कऽ के हमर जीवन उन्मत्त भऽ जाय, हम पागल बनि के नचैत रही, गाबैत रही और अहाँके रिझाबैत रही, साधु संत महात्मा के सेवा करी, सत्संग प्राप्त हुए हमरा और हमरा कोनो चीज नहीं चाहिए। मौसम दीन दीन हिता तुम समान रघुबीर, अस विचारी रघुवंश मनी हरहु विषम भववीर। हे नाथ हमरा सत्संग दऽ दिअ, अपन भक्ति दऽ दिअ। भगवान कहलखिन ध्रुव जी अहाँ तऽ भक्ति प्राप्त करे लए आयल रही, अहाँके तऽ टारगेट रहे जे ओहि गद्दी पर बैसी जे गद्दी पर पिता उतारि देलथि। कहलखिन आब ओ मन बदलि गेलै सरकार, अहाँके दर्शन कला मात्र से संसारक जे तृष्णा रहे से समाप्त भऽ गेल। संसारक तृष्णा समाप्त, कियाकि सामने में कृष्ण, तो संसारक तृष्णा के भगवान के दर्शन केला के बाद लोग के पता चलै छै संसार की छियै। अहाँके लगे संसार हमरा बड्ड मानैए, अहाँ एक महीना भगवान के भजन कऽ के देखियौ, पता चलि जायत संसार की छियै। जाबे लोग भगवान के भक्ति नहीं करे छै ताबे पता नहीं चले छै लोग के संसार की छियै। ताबे तऽ लगे छै जे हमरा ई बड्ड मानि रहल छै, ओ हमरा बड्ड मानै छै, ओ हमरा बड्ड सत्कार करै छै। एतऽ तऽ हरेक चीज के लोग सुइद जोड़ि के लऽ लै छै। लोग एक एक चीज के व्यक्ति जाबे रिटर्निंग नहीं रहते में कैश अकाउंट डी आर नहीं रहते, प्रॉफिट अकाउंट डी आर नहीं, ताबे लोग संबंध करे छै ने। हमसब जखन कॉमर्स पढ़े छलियै तऽ प्रॉफिट अकाउंट डी आर होइ छै। आने वाले को नाम करना है, देने वाले को जमा करना है। जो कुछ आता है उसे नाम करना है, जो कुछ जाता है उसे जमा करना है। जे अहाँके आमदनी भेल तकरा डी आर में अंकित करबै, आ जे अहाँके खर्चा भऽ रहल तकरा सी आर में अंकित करबै, सएह ने छै कॉमर्स में। खैर आब तऽ बड्ड दिन भऽ गेलै, 2007 ईस्वी में पढ़ने रही कॉमर्स, 8 ईस्वी में दिसंबर में हम संस्कृत लाइन में आबि गेलहुँ। तऽ कहै छथिन महाराज भगवान के भजन केने बिना संसार की छै से रहस्य पता नहीं चलत। बोले प्रेम से वक्त वत्सल भगवान की जय। ध्रुव जी महाराज के भगवान वरदान दिलखिन, हे ध्रुव जी ई भक्ति भजन तो सबटा प्राप्त हेबे करत, लेकिन पहले यहाँ 36,000 वर्ष तक राज्य करू गद्दी पर बैस के। कते वर्ष तक? 36,000 वर्ष तक। और अंत में अहाँ के लेल ध्रुवलोक के तैयार कऽ दै छी, हम ध्रुवलोक के प्राप्ति करब। अखनो भगवान के परम भक्त ध्रुव जी ध्रुवलोक में चमक रहल छै। आइ जेना बियाह छियै राति में, तऽ कनिया बर के ध्रुव तारा देखायल जाइ छै। ओम ध्रुवम उदीक्षस्व, ध्रुव जी का दर्शन करिए। बर कहै छथिन कन्या से ध्रुवम उदीक्षस्व, कन्या कहै छथिन पश्याम। नहियो देखलिए तैयो नहियो देखलिए। अब ऊपर में टेंट लागल रहते तऽ ध्रुव तारा की देखेते, हमर भगजोगनी सब देखेते। लेकिन पद्धति कहै छै नहियो देखली तैयो कहियो देखलहुँ पश्याम ध्रुव तारा के दर्शन। भगवान के कृपा से ध्रुव जी महाराज अकंटक राज्य जे मैं उतारने रहथिन वह मैं गद्दी पर बैसेलखिन। यह भगवान के कृपा छै। ताहि दुआरे जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। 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 जो तो मिटाना चाहे जीवन का कृष्णा, जो तो मिटाना चाहे जीवन को कृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। जय हो। कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा। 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 जो न बोले कृष्णा कृष्णा, जग से वो हारा हारा। जो न बोले कृष्णा कृष्णा, जग से वो हारा हारा। जो न बोले कृष्णा कृष्णा, जग से वो हारा हारा। जो न बोले कृष्णा कृष्णा, जग से वो हारा हारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्णा। राधे। जय हो। जिसको मिली ना पीड़ा, सुख का मरम क्या जाने। जिसको मिली ना पीड़ा, सुख का मरम क्या जाने। जिसको मिली ना पीड़ा, सुख का मरम क्या जाने। जिसको मिली ना पीड़ा, सुख का मरम क्या जाने। जो न ध्याय कृष्णा कृष्णा, नित का धर्म क्या जाने। जो न भजे कृष्णा कृष्णा, नित का धर्म क्या जाने। चाहे अगर उजियाला, बोल कृष्ण कृष्णा। चाहे अगर उजियाला, बोल कृष्ण कृष्णा। चाहे अगर उजियाला, बोल कृष्ण कृष्ण। चाहे अगर उजियारा बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। ओ दिन रात बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। दिन रात बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। छोड़ दे भटकना दर दर, तोड़ दे अहम का घेरा। छोड़ दे भटकना दर दर, छोड़ दे अहम का घेरा। छोड़ दे भटकना दर दर, तोड़ दे अहम का घेरा। छोड़ दे भटकना दर दर, छोड़ दे अहम का घेरा। भूल जा जगत के वैभव, जग है दुखों का डेरा। भूल जा जगत के वैभव, जग है दुखों का डेरा। भूल जा, भूल जा जगत के वैभव, जग है दुखों का डेरा। भूल जा जगत का वैभव, जग है दुखों का डेरा। जग है दुखों का डेरा। ए जग है दुखों का डेरा। फिर काहे मारा मारा बोल कृष्ण कृष्ण। फिर काहे मारा मारा बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। कृष्णा सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम हरे हरे हरे। दूसरी बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान जय। ध्रुव जी महाराज के बड़ा भव्य स्वागत भेलनि। 36,000 वर्ष तक राज्य कलैत राजगद्दी पर में हिनकर छोट भाई उत्तम जकरा लेल मैं बड़ा चिंतित, वो बेचारा मारल गेल और ओहि बेट जंगल में, जंगल में और कहलखिन अलम बत्साति रोसेन तमो द्वारेण पाप मना नायम मार्गो ही साधुनाम ऋषिकेशानु कलैत पूजा कलैत आवे पर बैसथिन